कहै छियै छोड़ दौड़ा हो लोग सब कहै छलियै मनसा के एतेक दिन जे रे सबटा नहि दिन गो बाप के तऽ नहि हमर तऽ बापे छी आ भाइये छी जे छी से छी आब ले ने आब बाप गर्दन काटै छै ने भने आ अपन कथी हेतै भन भने भन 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 करैत भन रहै भन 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 ई करै छी की कहलक बाप की कहतै बाप एकेटा राइट लगेने छै आब जे छै नहि भऽ सकै छै किछु हँ तऽ हम कहै छलहुँ तखन मिरचाइ लागै छलहुँ अहाँके हमर बात लिअ आब बड़ कहै छलियै नहि बाबू हमर एना ओना आ बाँटि देत आ लऽ लेब तऽ कथी हाँ? करिए अहीं बताबू कथी करिए कथी की मारि करियै? दिए की बाप के हाँ? हैं? मारि नहि देबै बाप के तऽ तऽ? भोगऽ पड़तै जे भोगतै से बाप के भोगऽ नहि पड़तै हम एकटा तऽ बेटा- मारि देबै ठीक छै ने एकटा बेटा के राज लगा के देने छै एकटा बेटा के भीख मंगेने छै हँ से सोचतै ने बाप से सोचे नहि छै अहाँ सोचने रहियै दाइ दिनमे हम छता के आयल छियै छता के आयल छलियै हम आयल छियै अखन अहाँके ओनाही बाप कहने हैत ने किछो ताहि दुआरे मिरचाइ अखन लागल गेल यऽ। छलियै ठीक छै ने की हम अखन कहलक हम अखन आब जे बंटवारा भऽ गेलै भऽ गेलै आब अच्छा। दोबारा बंटवारा नहि पुछलियै हेतै ना जे तू कहिया मरमो तहिया हम बाँटब हँ से नहि पुछलियै की कहबै अहीं बताबू की कहबै एहन एहन बात से बाज दिए बाप के एहन एहन बाप के जिंदे में उक धरा दियौ मुँह में आब एकेटा बात अहाँ जे छै करऽ लगै छै एकेटा बात करब नहि तऽ बुढ़वा बुढ़ौरा के ई बुढ़ौरा के लाज नहि होइ छै मरत काल में तऽ एते की बेमानी यऽ आ जिंदा में पता नहि की करत करत से जिंदा में जवानी में भोगतै भोगतै जेनाहिते बेटा के साथ में कऽ रहल छै ने तेनाहिते अपनो भोगतै कान कान की ओहि तरह के करै छै एहि धरती पर जे छै ने सुख दुख भोग के जाय सुख पड़तै दुख भोग के जेतै एतेक दिन से कहै जेतै। छलियै नहि दियौ पैसा राखू पैसा राखू घर बनायब अपनो बाल बच्चा हैत तऽ कतऽ रहब आब लिअ लैते रहू आब दुनू हाथ श्रवण में लगबा श्रवण कुमार बेटा छै ने श्रवण कुमार बेटा छै ने ओहो नहि भोगतै ओहो जवानिये में चलि जेतै भऽ रहल छै ने देख रहल छियै संतान भऽ रहल छै भऽ रहल छै संतान भऽ गेलै 5 ककरा 6 साल लेल विवाह राखै छै ककरा लेल राखै छै होई के जेतै ऊपर लऽ के जेतै एगो बेटा ऊपर के साथे लऽ के गर्दन काटै जेतै छै एगो के हँ अथी करै तें ने अहाँके कहलहुँ तऽ सुख दुख भोगि कऽ जाइ छै बुढ़ौरा जे के बाप- नियत खराब छै बच्चा देखै नहि छियै पता चलै छै जे पेंटे जे धोतिये में जे छै हगा जाइ छै बाप के धोती एनाहिते हगा आगे की छै छै ओकरा। को कहते कीड़ा फड़तै ओकरा। खून हक के मरत बुढ़वा बुढ़ौरा खाना ताना नहीं है खाना तऽ नहीं नहीं बनल आब हम हाँ तऽ खाना कैला बनाब अहाँ हैं दिमाग जे अरे जाइ छै खाना बनबै लेल आ हमरो बात तऽ सुनू हाँ बताओ कि हम पहिले करबै हमर बात तखन ने हम तऽ कहितो हमरा केना नहि लैयो करबै कथी फेर कहब तऽ फेर अहाँ हमर बात नहि बुझबै अरे कथी नहि हाँ? कहू ना तहन तऽ सबटा ओकरे हेतै हाँ हाँ हम सोचै छियै करिकबे कऽ मारि दियै। हे केहन बात करै छियै भाय छै कहलहुँ भायके भाय मारि देबै भाय छै तऽ की हाँ भाय एहन रहतै तऽ मारि नहि देबै हाँ केहनो छै तऽ एहिके मतलब मारि दियौ ओकरा मारि नहि जमीन देबै नहि कहू देल तऽ कोठा वाला घरमे सबटा ओएह रहतै सबटा ओएह करतै की हाँ, हाँ? तऽ ओहि- हमरा नहि मुँह छै कोठा वाला घरमे रहि कऽ तऽ ओहिके लेल जे छै कोठा वाला घर छै पैसा दै छै बाप देलकै इंसाफ केलकै एक गलत बात इंसाफ कहू, केलकै या बाप जे कमाइ कमेलक धमेलक सेहो ओएह बेटाके देलक अहूँ ओएह घर हाँ तऽ एहि एहिके लेल अहाँ आवाज उठाबू ने समाज उठाउ आब हमरा आब हमरा दिमागमे बस ओकरा मारनाइ लिखल यऽ अहाँके दिमाग खराब यऽ अहाँके एकटा भाय छै ओकरा मारि देबै ये मारि नहि पैसा देबै, की खातिर मारि करबै देबै भायके हम तऽ मारबै नहि तऽ हँ हमरा तऽ बस चलतै तऽ हम एखन से डायरेक्ट मारि देबै हम तऽ अखन चुपे चापा कहै छी अहाँके दिमाग खराब यऽ एकटा सहोदर भाय छै ओकरा मारि देबै दिमाग तऽ अहाँके खराब यऽ ठीक छै ने अच्छा जे हमर एतेक दिमाग दिन खराब कहि रहल छी, यऽ अहाँ बाप के समझै नहि नजर में हमर छी, दिमाग हँ? खराब छै तोरा नजर में हमर दिमाग खराब सबके नजर में हमरे दिमाग अहाँ खराब कहियो हमर बात बुझलियै कहियो बुझलियै से हमर घरवाली छी हँ नहि बाहर वाली छी अहाँ बाहर वाली। नहि बुझै छी हम जब जे कहै छी से करू ने यौ हँ की की चाहै छी अहाँ कहलहुँ तऽ जे ओकरा आबऽ दियौ ओकरा चुपचाप मारिए देबै देखियौ बाप के पास में गेल छलियै ओ कहलखिन एना एना जे छै हम एहि सबके नहि आब सोचै छियै अहूँके बाप बहुत दिनसँ ललबाजी दऽ रहल यऽ ठीक छै ने आब नहि हमरा से ई बर्दाश्त हैत हँ तऽ नहि बर्दाश्त छै तऽ अहाँ अहीं बताबू आब जे करबै से अहीं करू लेकिन एकटा बात कहि दै छी हँ, की कहै आगाँ जाके जे किछु भी हैत तऽ ओहिके हँ। जिम्मेदार हम नहि लै छी हँ जे आगाँ जाकऽ जे हेतै से हेतै हम देख लेबै हमरा नहि हँ, तऽ आगाँ ठीक जाकऽ छै की हेतै प्लान की यऽ अहाँके केना बजेबै ओकरा ओ एतै आब एते या नहि जाइत रहै छै ने एम्हर ना जाइत रहै छै अलग बात छै अखन छै हम एक बार देख कऽ अबै छी घर पर कहूँ आबि गेल हेतै हँ तऽ तऽ हम बजा केओ कऽ देखै नहि अखन ने ककरो किछु नहि चूज सब ने अखन नहि ककरो संगे आनबै ठीक छै ने जाउ चुपे चाप अखने आब चलू देखल जेतै हम देख कऽ अबै हँ, छी ठीक छै जाउ चलू हटू आइ हमहूँ एहि टुनकी वला खाइ गर्मी तऽ जान मारने है जेना बड गर्मी है हमरा शर्ट के बटम खोलि के हम टहलै छी लेकिन देखियौ दोकान पर जाके खेलियै से और गर्मी लगे खेला के बाद जे गर्मी की भौजी की भेलै अहीँके ताकै छलहुँ की कहै छी? कहलहुँ हँ। जे अहीं रहबै कोठावला घरमे हँ अहीं रहबै मतलब की कहै लए चाहै छी हम ई कहै लए चाहै छलहुँ हँ। अहीँसँ बात करैके छल भैयो गेल छल अहाँके ताकैके लेल हँ ओ। ओ बुढ़ौराके लाज लिहाज तऽ यऽ नहि हँ बूढ़ भऽ गेल तकर बाद गर्दन काटैके हिसाब ककरा लागल। बुढ़ौरा कहने जा रहल छै ककरा कहबै एही के बुढ़ौरा महक खा जे बैसल ये बाप हमरा बाबू के- तेरा। अहाँके हाँ। ससुर नहि है? हमर ससुर जे ये हमर हाँ। जो ससुर रहितै तऽ हमरा सबके ना इंसाफी करतै कि इंसाफ ना वाला काम इंसाफी ने करतै? जब बाँट बखरा भेल रहे वएह दिन में कहितियै कि एक रंग से हिस्सा लगाबू अहाँ अपने कुदक के कहले छल कि हमरा रोडे साइड वाला जमीन दिअ अच्छा, रोडे साइड वाला साइड मतलब तऽ रोडे साइड में हम झोपड़पट्टी में रही तऽ झोपड़- अहाँ महल में रहब कमा के बनाबू ना से सएह अहाँके तऽ गुण पीबक कर लागल है यऽ? अहाँके गुण लागल यऽ कमाइत हम कमाइ नहि छी तऽ किया तहन किया बाप के पेंशन दै छियै ओहि लऽ कऽ रोटी अरे तऽ बाप के रखै छियै हम रखने छियै हम तऽ देतै अच्छा, ककरा बाप देबो केलक सब दिन कमा कऽ अहीं कऽ तऽ देतै हम ककरा? बिसरि गेलियै। देतै ककरा? बेटा ओ हम बाप के छियै। कीड़ा फड़तै बजर गिरतै ओ भैया के बात करै छै ओ ठीक छै कहियो ने? बाप के गुदानबो केलकै की- सब की दिन तऽ के पी गुलाम खा के लगतै यौ? बेवरागिरी केलकै अच्छा ओ सब दिन कमा कमा के देलकै हाँ। ए, मतलब एतेक दिन बड़ नीक छलै जहिया मतलब पी उ जे जहिया महल आ कमा के कोठा दै बनल है छलै। ओकरे भैये के हाँ? कमाई से बनल है हाँ। भैये के कमाई की ज्यादा अथी नहि करू की भेला की तू जेना जे कह रहल छी हाँ ये बाप जे कह रहल छै ना से ठीक बात कह जहिया रहल छै। कमा के देलियै हो तहिया तऽ तखन से बड़ हमरा नीक। देख भौजी दिमाग खराब केने हाँ? है की बाप केलकै बाप केलकै केने छह अरे बाबू कहि रहल छौ हाँ। कि जे जे तू कहबी सएह हेतै हाँ तऽ हम कथी कहियै तऽ हम मतलब पक्का वाला घर तोरे चाही तऽ आब हमर घर तऽ हमर नहि रहतै तऽ तोहर रहता हम नहि छी संतान हम संतान संता नहि छियै हेया हेया तऽ घर अच्छा। बाट बखरा जब मतलब भेल इएह तऽ तोरा घर तऽ देलका ई घर अहाँ हमर उ घर है कोठा घर बाप के बनल रखने है। छियै हम तऽ हमरा बाप लेल हमरा कोठा वाला घर देलकै तऽ हम उएह में रहब ओ। ओहिमे चाहे जे तोरा हिस्सा भऽ जाए अरे, तऽ हिस्सा हेतै ने एगो ईंटा तऽ निकालि के देबे नहि हमरा करब केहन कथी कऽ लेब एहिसँ ने, बढ़िआँ तऽ माल भोगबो जाल नहि के घर करब। छै। हे तऽ कमा घूम जवानिये घूम मे ने चलि जेतै, कमा के बनाबऽ ना घुन हमरा देने छै हाँ। मेहनत हम करै छी रे हमरा घुन देने छै ए मेहनत घुन तऽ करता तोरा ना देने छौ। तऽ ई महल बनि गेल बाप के रहता पता नहि की खुआ के पढ़ा देने छी एक खुआ देने छी तू सरवन बेटा सरवन राम छी। छियै राम तोरा जकाँ कंस नहि बनल है कि छोड़ि देने है हम कंस छियै कहियो वैल्यू देल बाप के नहि देल। रहै छला तऽ गाड़ी बाजै छला एकदम मारे पीटे छला अच्छा। आ जे जे निकल के से नहि, तुरंत छानि कऽ अनने छलै। रे पहिले ठीक छै हम छी कि ने? पहिले तू छी रे हैं? कथी पहिले पहिले हम छी तू कि तू- रहता है ना हाँ। तो रखता है जोगा के बड़का अच्छा, बेटा छला नहीं, ना नहीं, तो फेंक तो देने बढ़िया से छलै। रखता है छोटका लोग नहीं रहते अच्छा। आइ जो हगनी मुतनी सब हम ही करे की छी करै हमर छी? बहू करे है तू नहीं करे छ लै छियै से नहि केहन होइए करै छै जे लाज। धोती कथी महकि दै छै लै बाप। छियै पैसा अरे तऽ किया नहीं लेबे रखे छियै देख हम ले। लऽ लेब उहे उहे चाहे छियै ओहिमे से दऽ दियै देख ले हाँ। यदि तू इंसाफ नहीं करबिही हाँ। तो बहुत बुरा भऽ जेतौ कथी बुरा कथी बुरा के कथी करत हमरा सएह के ना। कथी डर नहीं छै केओ ककरो किछो नहि हमरा करत ककरो अहाँके। नहीं हो हमरा के सबसँ बड़का कोई हमरा दुश्मने नहीं है तो हमरा दुश्मन डर नहीं छौ। रे रे। तोरा जका कि सबके दुश्मन बने ने घुरी हाँ हम सबके दुश्मन बना ले बनेने छौ। रे दुश्मन तऽ तू छै तोहर उएह बाप छौ जब अपना बस। भाई के जब दुश्मन माने छ तो ककरा नहीं मानबो हम नहीं अयौ, मानै भाय छियै। रहतै नीक तू तखन सब मानै ने। छै। भाय नीक रहतै तखन ने भायके हित बुझबै। गद्दार गद्दार भाई गद्दार बड़का तऽ भ के गद्दारी गद्दार करे अहाँके बाप तू छौ, नीक छी ठीक छै तू ने? नीक छी गद्दार हम अहाँके गद्दार बाप हम छौ। गद्दार तू तू सब गद्दार नहीं छै नहीं हो, तोहर बाप गद्दार नहीं छौ तोरे बाप हमरे बाप है कि तोरो है अच्छा कथी के बाप? ओहि काल में कथी के हमर बाप? बाप कथी के बाप? तो कथी के बात हिस्सा भूलिए लेतै जाओ बाप। उ जमीन भूलिए जथा भूल जाओ भूल घर जाओ। भूल जाओ नहि रहल छी। पेंशन वाला पैसा भूल जाओ नहीं से मिले वाला तऽ है तखन ने अच्छा, तेहन नहि कोनो देख, सबक नहि सिखायब देख, ने। नहीं दऽ सकै छियै हौ तऽ देख हाँ बार बार एकेटा बात के नहीं कहबो आ बार बार तोरा घर पर नहीं जेबो हाँ। हम अपने जे छै ने लाज मारे मरि जाइ छी तोरा सब हाँ। तोरा सब जकाँ नहीं छी हम कहि रहल छी बहुत बुरा भऽ जेतौ फेर बाद में हमरा नहीं किछु कहियै अच्छा जे होते हम देख लेबै बुरा हो जाए कुछो तऽ हम फरछिया लेबै ए, सार नहीं तन कहै छियै छोड़ दौड़ा हो लोग सब दौड़ा हो।